केहन तरकारी लगैया? बड़ा स्वादिष्ट लेकिन बनल है तरकारी। कहली देखै छियै सबके से जाइ छै परदेश कमाइ लए, आँय, आ अपना कते दिक्कत रहैया घरमे पैसा कौड़ीके। एको बेर सोचै छियै जे केना घर परिवार चलत। जखने खाय लए बैसै छै तोहर कहानी शुरू भऽ जाइ छौ। आँय? ओ हम नहि तऽ की करब? आँय, राति कऽ तऽ बिछौना पर सुतै छियै तऽ कुम्भकर्ण जग के नींद लैत रहै छी, फोफियाइत रहै छी, सुनबे नहि करै छी। आँय, भरि दिन अहाँके गाँवे गाँव घुमैसँ, टोले टोले चौक चौराहा घुमैसँ फुर्सैते नहि होइए, तखनो नहि कहौं। तऽ कथी करियौ? कमा जे करे ले ना पानी जे खा पी लिअ ले। टंडेली देले जाओ। जाओ ने तकी। आँय? बाप रे हे बल्ले बाप, तकी अरे बैठो। खो खैबै नहि चुपचाप तऽ। खो। ई देखै छी केना करत रहो, फेंक लेब खाने के। जो खो। खो हेलो नी। फेंक दे। हाँ, फेंक दी। नीक भेलौ ना? ओकरा पेट में कछली कारण कऽ देबै। खाय लए बैठे छै तऽ सबटा हाथ मारि घाई जखनी जखनी जहिया जहिया खाय ला बैठो तखनी खाली उल्टा सीधा बात बजै। तऽ कमाय ले घुना छी। किया कमेबै? नहि कमेबै। फुटल छौ। किया कमेबो? किया नहि कमेबी? कमेबी नहि तऽ कमाइ ओहिना छियै। बहु बेटी रहतौ तोरा। बाप दादा आइ तक हमर कमेबे नहि केलक, हम बेसी कमाइ ले। अरज कऽ दऽ गेलौ जे तोरे बेच लग। बेच कऽ चक्का। हाँ, बेच बेच के खेबै जब तक जिंदा रहब तब तक। नटुआइनी नहि बन हमरा अंगना मे। खबरदार, खबरदार, हम मुँह लगल है हमरा बाजू। खबरदार। हमरा कहाँ रखने छियै बेटा के? बेटा। दुख हमरा होइ छै कहाँ के होइए? आँय? कथी दुख होय तोरा? कथी अहाँके के तऽ कमी जिंदगी कटि गेल, हमर पूरा जिंदगी एखन पड़ल यऽ, दूगो बाल बच्चा हैत। तऽ खाइते कला तू आँय? कह कथी लगबी। खाइते केना जीतै? कथी तो खेबो कथी नहि के दिक्कत केलकै। होय तोरा? कथी के दिक्कत नहि होइ छै। सब हर तोरा चीज ला शौक से हंता जारि के रहै छी घरमे। हमरा नहि मोन होइए नीक साड़ी कपड़ा पहिनै के, हमरा नहि मोन होइए एकरे गहना टा जेवर लै के। शौख छै, एकरे आँय? टा बड़ शौख वाली। ना। बेदरा के खाइयो टा देलकै आ भोज। हँ, नहि खैतै। जे खाय लए बैठे छै ओ तऽ एगो रोटी दऽ दै छलै, आब तऽ पेट में कौछली कारण कऽ हाँ तऽ खइहा तू। हाँ, खइहा अपना खइबो। ढील भरि अरे के खइहा। पेट में कछुबी है तऽ हमरा हाँ। बेटा के के कछुबी हेतै गे? सबटा बुढ़िया तू चबासी एकरा देने छी। शाबाशी दे तोरा नमरा के छोड़ दे। भीख मंगा घर के बेटी के उठा के लऽ लिहे ना, गाल बजाबे होतौ हाँ। घर में आबि कऽ। भीख मांगा बेटी, भीख मांगा करी। बेटी चोते टिकल छियो। हाँ। नहीं तो दो चिकन की मौगी तोरा ने तो मुंह में करखा ए। चुना उसका चल है चुप तू, बड़ मुंह तोर सनकल छौ। हां, बजबा ने त की? हां, अहाँ के दिन चल, गुजर खइयो गेल, बुझी हमर में हमरा तऽ सुख के दाना नहीं खाइ दो, हर हमेशा घर में खाली खइया, नौटंकी चल। करत रहो। हम आज कथी खाबो? खाना हमर गड़गड़ कऽ देलकै तऽ कथी हम हाँ, खाबो? जो हैं? जो छिछियाई है। हाँ, छिछिया में रखने की? है तो नानी दादी सब पराइस के हाँ। देतो खाइ ले। नानी आ दादी का नाम नहीं ले। नहीं लाबे। सारा हर हमेशा के ले तऽ बदमाश नहीं तऽ तऽ सारा खाइते कला कह लगै छी। फुटल रहै छन, कमाई के नाम कहै छै तऽ भूत हम नहीं मिल गेल। कमेबै, हमरा नहीं शौक है कमाबे के। तोही कमा के खिबै हम छी। खिड़की बोरा उठबै छी तऽ तोरे तोरा लखबा देह हमर फक फक करे है, कमजोरी से हमर देह कांपी करे है। तोरा एते फकफकी वाला बीमारी धरे छौ जे घरे बारी लोग के सेनाई तऽ होथरा रे फिरै छी। हैं? कहै छौ चारि तोरा तारीख दूध के के खाइ छी उठौना तैं। हमरा धरा दे तऽ हाँ। दूध के उठौना नहीं धरा दे। हाँ, धरा दिए, दूध के उठौना धरा तब की? दियो, अथी के बोतल आनि दियो। हॉर्लिक्स ताकत से। आनि दे। हाँ, मुँहे में घा। अरे एकरा से तू नहीं लगे मुँहे में घा नटीन कर। बदमाश से नहीं मुंह सम्हार के बदल कर कथी कह देली। मुँह सम्हार? देखबी तू? तू कथी देखबी करबी? तू? तू कथी करबी? हैं? सीधा थुतरा थुड़ देबे जे तोर कह देली। लगतै हम हमहूँ भूल जेबो जे तू हमर सिंह। देखी देखी आइ देखी। हमहूँ भूल जेबो जे तू हमर सिंह। तो मारबी। हाँ। कथी बुझै छी? देखै छी, मारबो सीधा कपर मंडल फाड़ि देबो, फाड़ि देबो कपर मंडल हम सीधे। छोड़ी कि नहीं छोड़ी? तू हमरा बेटा के मारबी? हमरा नौटंकी सामने बड़ा नौटंकी। मारबे ने तऽ की? हमरा ई बहुते सामने ना मरि मारबी गेली। हमरा बेटा के पड़ा हमरा जे मन में ते से हम झाँटि करबै। देबो। जे मन में तोरा ते से मनमे करबै। जे आइ तो से तू करबी ना तऽ तोरा सीधा हम कह देबो। तोरा केहन केहन पर- मर्दावा के मौगी तोरा सीधा पर करै नहीं छै। करे छै हमर बेटा। हाँ। हमरा ओ तोरा पर करे दौलत छै पर ना? करे छै, करे हमरा छै ना? दौलत पर करे छै ना दौलत पर? हाँ। नमरा के रख। कमेल हमरा, नमरा कमेल के हमरा। रख। ए। हाँ, देखा दै छियै केना नहिरा सीधा से होइ तू छै। संपत्ति उठा के नहीं लाबने रही। जा बेदरा खाय लए बैठैया कि सप्ताह माय के बिपता खेबो केलकै फेंक देलकै। खटर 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 कर कोन नटीन खटीन घर के आयल, हमरा कोन खानदान घर के आयल, बड़का टेंशन भए जाइए घरमे। तोरा बाप से भेंट करा देबो ओहि घरमे। आब आइ काल्हि ककरो बियाह शादीमे पड़नाइ जे छै ने बेवकूफीके काम छै। बियाह करा दियौ, नीक भेलै तखन तऽ वाह वाह, आ नहि भेलै तऽ उपराग सुनू। ए कहू तऽ जा बड़बड़ा के अपने अपने कथी ले जाइ छथिन? एम्हर चलि आउ, की एम्हर भेलन से? चलि आउ। की हाल चाल छौ? ठीक छै बाबूजी। कतऽ जाइ छह? कहलियनि कि बाबूजी, जाइ छै कनि गेहूं के खेती देखे, माल बकरी सब जे छै ने से चरा दै छै काते काते, आरी काते काते जे छै ने एगो शीश नहि रहै देने छै बैल, ताहि दुआरे। हँ हँ, ठीके कहै छक। अरे माल जाल वाला के किछो फुराइ छै? हूँ, लोक उपजबै छै अपना लेल, देखलक एम्हर ओम्हर नहि छै, बस चरा लेलक। ओएह ने, कते पटौनी खाद लगै छै आ ओ सब कुछ समझबे नहि करै छै। अच्छा अच्छा। कहलियनि कि की जे मंगला बुआ के जे बियाह करा देलखिन, एहन छलखिन तऽ कैला करा देलखिन? नहि देखलखिन छल से? है, की भेलैया मंगला के? की भेलैया? की भेलै से वाला बात नहि छै, ओ कनिया के घर में आनि कऽ हमेशा लड़ाई झगड़ा करैत रहै छै, मारैत पीटैत रहै छै, ई नीक बात भेलै? आँय? हमरा एकटा चीज बताबऽ, एते दिन बियाहके भऽ गेलै, आँय, तऽ ओहि कनियाके खर्चाके मंगले चलबै छै ने, आ कि दोसर चलबै छै? देखथिन, लाजे पाछे घर में रखने छै तऽ चलेबे करतै, खिएबे करतै, ई कहै वाला बात छै ने, हम मानै छियै, लेकिन ओते दुख नहि दै के चाही। कमा खटा नहि छै, जेने से आब छै तेने से मौगी अपना हाथ से खिबैत रहै छै आ तकरा गारि बक दैत रहै हैं? ठीक है तऽ कहै छियनि, कोनो खराब कहै छियै? देखो। हिनका खराब लगै छनि कहै छियनि तऽ कनि घरो द्वार देख के, कनि लड़को के देख के बियाह शादी करेथिन, बुझलखिन कि नहि? आही रे बा, कहलकै जे ए कथी कमी छै ओकरा? हैं? कोनो कोनो जनानीके मोनके बदमाशी होइ छै, बुझलक ने? तऽ मंगलाके कन्या सिर्फ बदमाशी कऽ रहल छै। अपना मन से कोई बदमाशी करता, हम रोड अरे पर जा चलै ना, ए, छियै। जा ना, हैं? ओ रोड पर शिकायते चलै नहि करै छै, तू अयला हँ शिकायत हम करै लए। अपना मन से बदमाशी कऽ कऽ करै, हम अपना मर्जी से पिचा जेबै। अपना मन से कोई गाड़ी पिचा से जेबै। पीचै छै तबे पिचा छै, ओना नहि पिचा जाइ छै। अपना अथी करै छथिन कऽ जा ना, ओनते घूम फिर के बियाह शादी करे ना। औरत केतबो लेडीज के कह के दऽ देते तो ये कहते कि हमरा देबे नहीं करे है, नहिरे से आवे, यहीं से आवे है, कन कहिए कि दिन से हा ए पर मनसुखा काकी। हाँ, कतऽ जाइ छी? ना जाइ छी लेकिन चौक चौराहा पर बैठेला की। की कहबो, हमरा मंगला के कनिया जे भेलो ह, की कहबो, बेकार के कनिया भए गेल छौ। जो हमरा दुनू गोरे के अरजलहा जमीन जथा छलै, घर दुआर, सेहो कहै छै बेच के ओ कनिया जे हमरा फैशनमे लगा दे। कह तऽ काल्हि बाल बच्चा की खेतै? बात तऽ तू सही कहै छी, मगर आगे ए, खाइयो लए बैठे छै हमर बेटा, हर हर खट खट झग्गर उठा के फेंक दै छै दाना। एक बात कहियो काकी? हमर बेटा एहने रहै, से एहने भए एक गेलै। बात सुखा। कहियो, तोहर पुतवा छौ ने खौआ पकौआ घर के छौ, खौआ हाँ। पकौआ मुंह दिखौआ घर के। खौआ बजौआ घर के एलै, हाँ। उजारन घर के, कलरबा घर के। एकदम सही। अरे मंगला कते करे ओते जे मेकअप थेकअप करे कहाँ से लबे है? कि ओकरा बाप बाप भा दै छै कि वएह मंगला पूर्ति करे है ओकरा? उजार देलकै हमरा। यह बात पूरा गांव में गुदगुद हो रहले हन कि मंगला दुनू प्राणी में मेल मिलाप नहीं चल रहले, झगड़ा झाटी हो रहले हन, मंगला कमाबे नहीं। अरे कमाबे नहीं तो घर केना चले है? ओ कहै छै सबटा बेच के हमरा मेकअप में लगा दे ने, हम घूमै लए जाब गाड़ी नहीं ना, पर, एकदम सही, मार्केट। एकदम सही तू सोचने छै। मौकी के चानी पर नहीं बैठे दी है ना। एकरा चानी हम बैठे जिंदगी दो में नहीं- तो तोरा घानी फूक के खेत हो, बुझली कि नहीं? एगो जो हम अर्जन छै सोही हमरा बेच के चाटि लेतै। एकदम सही। चट्टानमी हाँ। कलरवा घर के एलै, बापा घर में देखना नहीं रहे, हाँ। हमरा घर में देखै छै, मन कहै छै कखनी हमरा दिअ। ई चाहे छै हमरा 5000 के 10,000 के मेकअप रोज ए, चाहिए, मार्केट घूमबै। कहै उ ने। कभी नहीं हुआ देबै नहीं मनसुखा। नहीं, अरे आमदनी अठनिया खर्चा रुपया हाँ। नहीं खर्चा, कतऽ से भऽ जेतै? बाप तऽ किनुआ चाउर खाइ छलै, हाटक चाउर आ बाटक पानि, आ हम तऽ छलियै पूंजी वाला। ए बात ई है ना, एकरा सबके घर है बाजार में, बुझलियै? हाँ। नैहरा में, नैहरा में घर है के नैहरा के चस्कल बस्कल है के ने। हाँ। जी है लबल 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 करत होतै। किनुआ दाना। हाँ, किनुआ हम तऽ दाना। खेत के उपजाबै छलियै, हाँ। किसान छियै ने हम, गिरहत छियै। एकदम एनाहिते सास बन एकरा के शासन टाइट केने केने रहो। शासन केने रहो। हाँ। तब लाइन पे एतौ, नहि तऽ बेटा के चांदी पर बैठ के ना घानी भुजतो आ तोरो सब हमरा के। बेटा के एको बेर लोग नहीं कहै छै कोन घर खबार के अरे, चलि एलै देखी, हमरा घर। काम धंधा नहीं भेटे है तो आइ काल्हि तऽ भेटबे न करते गे। हाँ? आइ नहीं भेटले काल्हि भेटते, काल्हि नहीं भेटते परसू भेटते, पर काम धंधा भेटबे न अरे बेटा, दिल चल, से मंदा चलल, हमरो काम धंधा नहीं भेटे है तऽ हमहूँ चौक पर हमरा बैठल कोनो रहै छी। कमी छै? हमरा बेटा के तऽ अपने में नहि करे के छुट्टी होइ छै। हाँ। हैं? ओ कमे कमे लाय हमरा मेकअप में कर दे। खैर छोड़ ने, एकदम बेटा के अथी आ पुतौआ के दुनू के टाइट केने रही है, बुझला कि नहीं? ओ लगा बेटा सबके देखै छै ने, हाँ। हे आनि कऽ देला, मोती आनि कऽ देला, लिपस्टिक आनि कऽ देला, पाउडर आनि कऽ देला, फेरा लवली आनि कऽ देला, ओ से चाही ओ हमरा घर में कभी नहीं एकदम भए से सकतै। ठीक है काकी, हम चले जाइ छी छी। हम कनी। हे आ कुछ जरूरत होतो ना तऽ कही आप, है ना? हाँ। मदद करबो हम। ठीक ठीक छै। ठीक है काकी, बुझक तऽ। आइ गे, केहन घर में हमरा तू बियाह करा देली? आँय, कथी देखली? अच्छा, बुढ़बा मुनसा हमर ससुर जे छलो से तऽ कहै छलै, हमर बेटा इंजीनियर के तैयारी करै छै, ई करै छै, ऊ करै छै, बाहरमे पढ़ै लिखै छै, बाहरमे कमाइ छै, 12 रंग के फरमाइशी झोकलको रहै। आँय, आ जाहि दिनसँ बियाह भऽ गेलै हँ ताहि दिनसँ घरमे जे घर घुसना घुसल छै से घुसले छै, कहियो बाहर जाइके नाम नहि लै छै। हाँ, किया नहीं, किया नहीं तू कहबी? आँय बाबू, 2 दिन घरमे रहि जाइ छौ, आबै छौ तऽ बढ़ाइन ना खर्रा सब झाँटऽ लागै छै, आ हमरा कहै छी नहि कमेलकै तऽ की हेतै? कहि देलियौ होना बुढ़िया। हाँ, नहि केना कमेतै? नहि कमेतै तऽ हम नहि रहबै ओकरा पर। हाँ, हम कऽ लेबै दोसर। रख बौआ, ई की अखन सुनै छलियै हँ आँय? बैसू ने। आ तोरा सम्बन्धमे जे हम एते सुनै छियै। बैसू ने, बैसू ने मौसा। की सुनै छियै कहू, आ कथी हम करै छी? यानी शादी बियाह लोग एही लए करबै छै, आँय, उपरागे सुनै लए? कह तऽ हमरा बियाह नहि भेल छलऽ हँ। अरे तोरा बाबू संगे हमरा आइके नहि, बहुत पुरान जान पहचान। आँय मौसा, अहाँ ठीक छै बियाह करा देलियै हमरा। बियाह अगुआके काज होइ छै दुनूके मिला देनाइ, जुड़बन्धन लगा देनाइ, तकर बाद लड़का लड़की अपन घर गृहस्थी चलबै छै कि नहि चलबै छै? एकदम चलबै छै। आइ आइ हमर साउस छथिन, चाहे ससुर छथिन, चाहे कोइ भी हमर सर कुटुम्ब छै, हमर माइए बाप छै। आब हमर माय बाप हाथ धरा देलकै आ ओ अपन पिंड छोड़ा लेलकै। आइके दिन जे हम जाकऽ 2 महीना 4 महीना ओतऽ रहबै, चाहे 5 लाख रुपैआ मङ्गबै, चाहे 5 शेर मङ्गबै, तऽ हमरा नैहरके लोक नीक कहतै? चाहे हमर माय बाप हरदम हमरा देतै? नहि देतै ने। नहि नहि। आँय, आब जे बियाह भऽ गेलै, एते दिन हमर घरवाला बाहर, आँय कहने रहियै ने जे बाहर कमाइ छै लड़का, कमेबो करै छै आ नौकरियोके तैयारी करै छै। हँ। कहने रहियै कि नहि? कहने रहियै। हँ। ठीक छै, लेकिन बियाह जाहि दिनसँ भेलै हन ताहि दिनसँ तऽ हम एक पहर लए नहि देखलियनि जे घरसँ ओ बाहर जाइ छै। खा लै छै चौक चौराहा, गाँवे गाँवे, आइ गाँव ओहि गाँव ओहि गाँव, नहि होइ छै तऽ एहि टोले ओहि टोले, ओहि टोले ओहि चौक ओ चौक करै छै अपन। एनामे दिन गुजर जैतै? बाप पित्तीके कहै छै हमर सम्पत्ति एते यऽ, ई यऽ, ओ यऽ। ठीक छै, बाप पुरखाके अरजल छै तऽ बापो पुरखा अरजलकै तब तऽ ई भेलै। बाप पुरखा अहाँ लए तऽ सोचि कऽ गेल, लेकिन अहाँ अपना बाल बच्चा लए की सोचि रहल छियै? दूगो बाल बच्चा काल्हिके दिन हेतै, पढ़ाइ लिखाइ अभीके समयमे कते महगाइ छै अहाँके पता यऽ ने। इसकुल भेजबै बेटा बेटीके तऽ नहियो नहियो कऽ तऽ 5000के महीना चाही हमरा। दूगो बच्चा रहतै, 5000 10,000 हर महीना खर्चा रहतै पढ़ाइ लिखाइमे। हम एखनसँ नहि सोचि कऽ चलबै तऽ हमर साथी दोसर सोचतै। साउस आइ छै काल्हि मरि जैतै, आजीवन साउस हमर सङ्गे रहतै? ओहि घरवला सङ्गे तऽ आजीवन हमरा बितबैके छै। बात तऽ तो ठीके कहै छह, तऽ फेर झगड़ा कोन बात लऽ कऽ होइ छह? झगड़ा एहि बात लऽ कऽ मौसा होइ छै जे हमरा कहै छै कि जे जखनी हम घरमे अबै छियै तऽ तू क्या क्या करै छी। रातिके सुतैके बेर होइ छै तऽ जखनी एतै हम कहबै सुनू ने, सुनू, हँ हमरा माथा दुखाइए, सुतऽ दिअ, पड़ि रहै छै। तऽ कहै छियै अपन थाकल मारल कतहु से अबै छै, घुमि फिर कऽ छोड़ि दै छियै, रातिके आराम करऽ दै छियै। भिनसर सुति कऽ उठै छै, कहै छियै सुनू ने, अहेँ आबै छी हम, घुमि कऽ निकलि जाइ छी। खाय लए बैठै छै तखन जे कोनो नीक बेजाय समझाबऽ लगै छियै, कहऽ लगै छियै कि थरियाके उठा कऽ लै छै आ पटकि दै छै ठाम आ हल्ला करऽ लगै छै जे हमरा मौगी खाए नहि दैए, रहऽ नहि दैए, मारैए, अथी करैए, लड़ैए, झगड़ैए, ई करैए, ओ करैए। अहेँ कहू मौसा, केना कऽ हम ओहि घरवला पर रहबै? केना कऽ हमर जिन्दगी कटतै? एक दिनके जिन्दगी नहि होइ छै। पति पत्नी गाड़ीके दुनू पहिया होइ छै, अगर एगो गाड़ी पेंचर, एगो चक्का पेंचर भऽ जेतै तऽ एगो कते काल खिचतै? आँय, बुढ़िया नहि समझबै छै? हमर बुढ़िया हमरासँ लड़ऽ लगै छै तऽ हम अपना अधिकार ले, अपना जिंदगी ले, अपना हक ले, अपना सुख दुख ले हम लड़बे टा करबै। देख बौआ, हमरा एक दू आदमी कहलक ई बात, हँ, तऽ हमरा किछु दोसर बात समझमे आबि गेल, बुझलक? तैँ ओकरा हम बाजियो देलियै। हँ, एते बात हमरा नहि। आब सब दिन थोड़े हम एबऽ कि छौड़ा काज करै छै कि नहि करै छै। हूँ, अरे बूढ़ीके समझाबऽके चाही। कतऽ गेलखुन साउस? हम बुझै छियै मौसा, हमर साउस असगरमे समझाबैत बुझाबैत रहै छै, हमरा सोझामे बेटाके पक्षमे रहै छै, लेकिन एक दिन जे जे बाल बच्चाके नमरा देबै आ एक दिन अहाँ कटारियोसँ कटबै तऽ सुनत अहाँके बात? नहि सुनत। तऽ तोहर पक्ष नहि लै छ बूढ़ी? लै छै तऽ आब बेटा छै तऽ बेटा दिस ने बेसी रहतै। ठीक। एनामे तऽ जिंदगी ठीक, बर्बाद नहि भऽ मौसा। जेतै। आँय? अहाँ अरे जकाँ- कमेतै नहि है तऽ जिंदगी। अरे लोक देख, धिया पुता रहै छै तऽ अलग बात छै, सियान जखन भऽ जाइ छै, ओहोमे शादी बियाह भऽ गेल। माल जाल वाली, बकरी छकरी वाली सब अपना बकरी पर नहि लागल रहै, सौंसे खेसारी मसुरी सब चरा देलक हन। आँय, पूरा पराग हमरा केने रहै, हमरा अथी केने रहै। हे मंगल, की मतलब तोरा होइ छौ? हँ, आ कि बड़का कलामी भऽ गेलहुँ? हँ, एहि गामके सबसँ बड़का धनाठ हमही भऽ गेलहुँ नहि? की भेलै? आँय? जे बेच बेच कऽ खाइत रहब, बेच बेच कऽ खाइत रहब। तोरा कोनो दिक्कत रे? दिक्कते दिक्कत छै। की? जखन बियाह नहि भेल छलौ ने, हाँ। तऽ बाप दौड़ दौड़ कऽ जाइ छलौ हँ, ऐं, आ कि कतौ एकटा नीक लड़की देखक। आ जखन बियाह करा देलियौ, ऐं, तऽ चलि गेलहुँ इंजीनियरिंग लाइनमे घुसि गेलहुँ। हैं रे देखा काका, जब तक कुमार छलै तब तक कमाइ छलै, हमरा पास ओते दिमाग नहि छलै, लेकिन अभिये हमर दिमाग खुललै हन। अच्छा। हाँ, कमा के कथी होते, बाप दादा हमर कमेलकै नहि। हाँ, हाँ, एते जे धन संपत्ति अरजने है, जमीन जथा जे केकरा ले, दू गो ने चारि गो एगो बेटा छै, एकदम, ओकरे बेच एकदम। बेच के खेबै, हाँ। ओकरे खोट खोट के खेबै। मौगी जखन बहुते आदमी के सुनने छलियै कि मौगी जखन लतारै छै ने गारि दै छै हाँ। तखन बुद्धि खुलै छै। ओ। हाँ, लेकिन अखने तोरा बुद्धि खुलि गेलौ मौगी अयला के बाद। हैं? हट। एहि के मतलब मरि तू ही जो। सिखाबै छ हमरा कनिया के, तू ही सिखाबै तोही छ, हाँ? सिखाबै हाँ? छियै रे। अगुआ छ कि अगुआ के रे। झोर तू जते नीक छला ने तते नीक बनि कऽ रह। कमो बौआ, एकटा बात कहै छियौ, बड़का बड़का राजा महाराजा जे छै ने, हँ, सेहो जे बैस कऽ खेलकै तऽ ओकरो बिलटि गेलै। आ तोरा लग कथी छौ रे? बाप दादाके जे अर्जल सम्पत्ति छौ ओकरा बेचनाइ बड्ड खराब बात। सम्पत्ति अरज, बाप दादाके सम्पत्ति बेचनाइ। संपत्ति हमर है कि तोहर? हमर है कि तोहर, ई पहिले बताबा। आँय, तऽ हम की करबै नहि करबै ओ हमर मैटर छै। जादे हिरिंग बिरिंग करतै तऽ अगुआ तू छौ ने, ओ छौड़ीके लऽ कऽ ओकरा घर पठा दह। एते हम नहि आसान रखबै। बुझता है रे? हाँ, और नहीं तऽ की? आँय? कथी रे? एते आसान बुझता आसान नहि तऽ की, हम आँय? नहि रखबै ओकरा, तू रखा, हम नहि रखबै। कहलकै जे हे बात करे नहि छै अगुआ देतौ बनि नहि के? एक बेर लड़की अगर गलत कदम उठा लेलकौ तऽ ओकरा ना, हम मारै छियै, ओकरा आँय? पीटै छियै, तऽ ओकरा कथी करै छियै? चलि जेबै सीधे हम भीतर। खाली कमाइ खटा दै छियै, हम कमेबै खटेबै नहि। किया नहि कमेबही? हम नहि, हमरा काम करबै मने नहि लगैया, कमाइ के मने नहि करैया। तऽ कहिया तक जमीन बेच बेच कऽ जब तक जमीन रहतै तब तक होतै, तऽ घर जे घरारी है सेहो बेच के खा देबै। आ तकरा बाद? तकरा बाद देखल जेतै। तकरा बाद लोग कुत्ता जकाँ जे छै से जतऽ देखतौ डेंगेतौ, कैला डेंगेतौ? थूकतौ। कैला? तकर बाद देखल जेतै, नहि होतै तऽ कोनो बिजनेस उद्योग खोलि लेबै बेच कऽ। हाँ। की करबै तऽ? बेटा जन्मै है, बुझली ना, धिया पुता हेतौ तऽ एकटा के चोर बना दिए, एकटा के डकैत बना दिए ही। देखी। हैं, बुझली बजैके ना? कनी तमीज नहि है बुढ़बा, ए, हैं? धिया पुता जन्मतौ ना, आ ओकरा मंगतौ 2 रुपैआ नहि देबही ना, ओकर टेंशन तऽ तू नहि ल। कंठ पर लाठी दऽ कऽ मारि देतौ। ओकर टेंशन तू नहि ला, धिया पुता जन्मेबै ने तऽ ओकर पतपाल हम करबै। मौगी के हम मारै कथी छी। सुधरबै? तू रे, सुधरि हम जा, तऽ हम कहै छियै जे सुधरबै। मौगी गड़बड़ छै, तू तऽ ओकरो सँ हाँ, हाँ, हम गड़बड़ मौग छी। मे जा। हरा लेतन। बात करे हमरा आबे सिखाबे ला, अगुआ छता अगुआ बनि के रह, नहि तऽ तोरे हम टकुआ घोंपि देब। कतऽ गेलै हमर बेटा ई मांगला? खाना टा नहि, घरमे खानो नहि खेना छै, कतऽ बौआइ छै भरि कऽ ताकना पुरै छियै हम। कतऽ कहलियै ने जाइ छै कने घूमे फिरे लए, घरमे बैठल बैठल नहि नीक लागै। हमहूँ मंगलाके ताकना फुरै छियै। मंगला खाय लए घरमे खाय नहि छै। मौगी जे छै ओकर बड़ बदमाश, बड़ नटीन। हमरा बेटाके एको दा चैन नहि रह दै छै घरमे, भागले पुरैत रहै छै चौड़ा, भूखले प्यासले कतऽ काकी, बौआइ तऽ छै। अपने मने कोइ नटीन बनि जाइ छै, आँय? ए, एना किया बजै छी तू? सब कोइ हमरे बेटाके दोख दै छी। देखे, हिनकर बेटा ने गलती या सलती जे जे रह सही रहै छै तऽ वहाँ पर कहबे ने करै छै, जहाँ गलत छै ए, गलत जो छै, अपन तऽ काम कर, जे काम करै छी से काम कर। ई कोनो बात कैला टोक देलखिन हमरा? हम दुनिया जाइ छली बुझलखिन। कतऽ, बेटा अपन नीक नहि छथिन आ दोसरा के कनिया बहुत बदमाश छै। बदमाशो में बदमाश छै। बना तू की कऽ बुझबी हमरा रखै घर के बात? जो अपन काम कर। बनायल छै तब बनलै, ओना नहि कोइ बनि जाइ छै नट्टी न हर जाय। ये एहने सब घर उजारन होइ छै। माय, ये माय, ला खाना, भूख लागल है। हाँ, पेट में ला खाना, भूख लागल छै, छिछियाल बोल भऽ गेल। और नहि तऽ की? और नहि आँय? तऽ की, ओने देलक नहि खाइ लए, कौछली कारण पेट में जाइ गेल, अगदाही लागि गेल। यार, उल्टा सीधा नहीं बात है तो तुतना पकड़ के सीधा तोड़ देबो जे कह देली। सारा दुआरे तो तोड़ देबो हम। हमरा हाथ न लगैया। हाँ, कथी कर तऽ फाड़ देबो। देखी तऽ फाड़ के, देखी तऽ फाड़ के, फाड़ देखी तऽ फाड़ देबो। के, सीधा दाबि देबो, पर चाप देबो। देखबी तू, देखबी, देख कथी बुझै छी, कथी बुझै छी? हैं, दोसर मर्दबा लागी जे मौगी दोसर मारे से मौगी बुझै छी ही? हम दोसर मौगी हैं? लागी, हमहूँ दोसर मौगी दोसर लागी। मौगी हमर दबा नहीं लागी जे मौगी से मुँह में मार तो खचारि देबो। देखी खचारि, खचारि देबो। देखी तो सारा खचारि दुआरे। देखी खचारि तू के देखी ने, सीधा तू कपार देखी फोड़ ने, देबो हम। तोरो फाड़ि देबो। मारिए देबो हम तोरो फाड़ि सीधे। देबो। हरामजादी कही के हमेशा खाइ खाइ बेर में गड़गड़ करत रहतो, बाहर जेबो तऽ अथी करतो, घर में जेबो तऽ अथी कौछली जागि करतो। जाइ छै ने, कारण पेट में तोरे कमा, तोर बाप के कमा, अगदाही लागल तोर दादा के कमा। अगदाही लागल छौ तऽ अंगना में भी, हाँ? अगदाही लागल छौ तऽ अंगना में भी। कतऽ जे दोसर जगह कहिया? तू जतऽ घर से कनी छछिया ले ततऽ जो। तू घर से निकल जो, हम कऽ अच्छा। लेबै दोसर बियाह। हाँ, कोई गुड्डा गुड्डी के खेल नहीं छियै जे खरीद के बाजार से लऽ एलही आ खेल लेलही हाँ। आ फेर बाड़ी में के फेंक देलही आ दोसर कीन के लऽ तऽ ओनाहिते बनि के रह ना। बौ तऽ बौ छी तऽ कथी बौ। मारबी तू हमरा? सएह के मारबी? हाँ, मारबो। मार, मार, मारबो। मार, मार। तू मारबी? तू मार। तू मारबी? मारबी? तू मार, मार, तू मार। मार। तोरा बुझाइ कथी? तोरा बुझाइ। बुझाइ कथी? तोरा बुझाइ। बुझाइ कथी? सीधा हम तोरा झोटा बुझाइ। पकड़ के पोटा बाहर हम कऽ देबो तोरा। तोरा ससारि देबो। बाप रे, सारा हरासन। धुआते कखनो ख्याल दाना हमरा पच नहि दे। ख्याल दाना। भूख लागल है तऽ खाना नहि हमरा खाइ नहीं दैया। तोरा अगदाही लागल रह। हाँ, फेर सारा धुआते। फेर अंगनामे हल्ला। अमरोट उठा देली अंगनामे, देखै छी खाना मांग लिया तऽ खाना हमरा किया मारै देतौ ला दौड़ल खाय? चलि आउ किया देतौ? मार देखी तऽ देबै। डंटा उठा कऽ मार हमरा केना देली ओकरा खाना किया खाय देबै लए? खाय लए? किया देबै किया खाय नहि लए? देली खाय लए? कमाइ बेरमे घोनाठी धैने रहै। बाप के घर से लकवा धैने छै। तोरे तू भी घोनाठी धैने छै। पकड़ने कैंसर पकड़ने छै। आ? एक रत्ती हमरा बेटा के ई देखऽ नहि सकै एक छै राती। कोनो तू से आबै छै। बुझा खाली मन बढ़ेने छौ एकरा। तू बढ़ेने छौ, बुझलह कि नहि? मन बढ़ेने जखन छै। हमरा दुनू प्राणी कोनो बात है तऽ बीचमे नहि घुसियाल कर। घोसियाइल घुसियाल। पार मन मानि लै छै बढ़ा हमरा कऽ बेटा रखने से। छथिन मन। एके दिनामे सिद्ध भए जेबही तू हाँ भऽ जेबै तऽ भऽ जेबै। एक जे तऽ ई कमैतै, जे तऽ हम कमैतै। मारही नहि काटिया दै छी कऽ देब एकरा दू खट्टी हम कऽ दै छी पकड़ के तैना मौगी पुलिस करै लए छै जेतै। तैना ई करै छै राख को धरि ओना कऽ काज तब दिना तोरा तब तू ठीक रहबी कटि जेबै तऽ कटि जेबै लेकिन एकरा भूसा कैस कऽ रहब ए कथी? लाठी लए तू कऽ कतबो कभी तऽ तोहर बात हम समझे वाला नहीं छियै तू- हम बैठ के खेलियै ने बैठ के खेबै कमेबै नहि तऽ तू एगो हैं? बात सुन ले जहिना तोरा इज्जत आइ तक नहीं देलियो हन अइहो सब कुत्तो सब बदतर जिंदगी तोरा नहीं हम कऽ देली तऽ फेर तोरा घर में रह देबो हमे हाँ। हम रहबै तोरा घर में रह देबो। बापक दिन नहीं छै जे हमरा घर से बाहर ए, करतै। बड़ बुझै कर छी के तू देखू, कर कर के देखू अरे बैठ ना, हम हाथ देखो, में कर हाथ के पकड़ फोन, लगा के जेल में भेजा देली ला, अरे अपने से लए के खो ना केना? हाँ। जान तू घर हाँ, जान। देखी खाइ छै। अरे, देखी देखी देखै छी हाँ, या। तमाशा देखै छी देखियौ ओकर तमाशा देखली ना आइ ला नहीं तो। एना सुन ना एकरा आब कोन उपाय करबै एकरा आब एकरा अपना से धुसबै हम बुझली तब ई ठीक रहतै नहि कथी धुसबी कथी बेटा के समझेबी से ने बुद्धि ज्ञान छौ भगवान देने आ तू एगो औरत छी अपना से के केना रखली से ने छौ बुद्धि ज्ञान आ बेटा के मन बढ़बै छी गे हम बेटा इज्जत घर दार घर के बेटी छै ने तऽ तोरा सब हाथ नहि लगबै छौ तऽ तोरा सन सन समझा ले उड़ा देबै तू पतना रहा के समझा ले आ कथी कही दे तो समझेतै? कमाई कथी? कथी समझेतै? कहलियौ तो घर में या तो तू ही रहबी या हम ही जो ना तऽ निकाल यहाँ से किया निकालबो? तोरा तऽ कहिया से कछो निकाल यहाँ से। निकालबो सबके जन के हवा नहीं खियलियो तो फेर हमर नाम खेलकै ने बैठ कऽ से घर से जेबो ने कर छै निकलि मेन बात है तऽ भीख मंगा घर के भीख मंगा तऽ घर देखै के, है धन तऽ यहाँ पर कहाँ तार ऊपर कऽ रहल है धनि कहाँ घर में एलै उहे ने। सब चीज देखै छै निकलतौ कतऽ से उहे ने कतऽ हे हेरी हे हेरी का हमरा तऽ मन कहैया कि एकहि दिनमे हमरा ठीक कए दे फेर पुतोहके हाथ लगाब कहे हमरो हाथ लगा दे तऽ इज्जत नहि रह झगड़ा लड़ाइ कथी लए करबै एक तरफ से तऽ बुझी हमर बहुत ठीके कहि रहल छै आखिर कब तक हम बाप दादाके जमीन बेच बेच के खेबै अरजल जमीन एकटा तऽ धन अपनो तऽ घटल जाइ छौ ने आँय अखनी दू प्राणी छियै फेर हमरा धिया पुता होतै चारि ओहि प्राणी रोड होबै कता के 5 कट्ठा ओ बिक गेल गेलै गेलै फेर ओहि ओहि कता के 6 कट्ठा सब बिक बिक गेलै गेलै एना कहिया सुन तक बेच बेच खेबै ऐसे नीक हो कि माय कि हम जेबो कमाए खटा ले तऽ नीक रहतौ एना सुन बाहर से कमा के एबै तब ने जमीन जथा बचल रहतौ कतौ भाँज लगा बुझली मामा के बेटा रहै छौ ने ओतऽ कतऽ से अमेरिकामे हाँ। ओकरा फोन करी बुझली कि हमरो कोनो काम लगा दे हमरा जे लगतै 10 लाख घूसो लगतै तऽ देबै तू नौकरी पर चलि जो ठीक है। एकर घमंड गुमान हम तोड़ि ठीक है देबै पासपोर्ट वीजा बना लै छी अप्लाई कर हाँ दै छी। एकरा हम कहाँ घमंड गेलियै? तू घर से कमबै लए चलि जेबही तऽ एकर घमंड हम तोड़ि देबै नहि तोड़िए तऽ फेर कथी लए ठीक है हम जेबै कमाए तू ठीक रह ने ठीक हम जाइ छी बेटा ठीक रहतै तऽ पुतोह के घमंड तोड़े मे